मानवता अखनो जिंदा। जी हाँ, हम किया ई बात कर रहल छी, आओ चलू आइ वह पर चर्चा कर जा रहल छी। उड़ीसा के बालासोर में एगो भीषण दर्दनाक रेलवे हादसा भेलै जे अपने सबके ज्ञाते है, जाहिमे कि 288 आदमी के मृत्यु भ चुकल है तो वही ठाम हजारों लोग घायल। जाहि पर रेलवे मंत्रालय के ओर से मृतक के परिजन के मुआवजा संगे जे गंभीर रूप से घायल है, असामान्य रूप से घायल है, उनको सबके इलाज के लिए एवं अन्य सुविधा के लिए मुआवजा दिया जाए, संगे प्रधानमंत्री के तरफ से सेहो सहयोग दिया जाए, एहन घोषणा केने। तो वही ठाम एहि घटना पर पक्ष अपन उपस्थिति जना रहले, अपन कर्तव्य पूरा कर रहले, ओहि ठाम जा जा क सहानुभूति बांट रहले। ओकर विपरीत विपक्षी दल सब सरकार पर लापरवाही के आरोप लगा रहले, सिस्टम के फेल बता रहले, तो बहुत लोग इस्तीफा मांग रहले। ई सब तो राजनीति में होते रहे, लेकिन हम बात कर रहल छी एहि सब से अलग जे ओहिठाम के स्थानीय निवासी है बालासोर के या ओहि के आसपास के, उनका सबके योगदान के। ओहिठाम के स्थानीय निवासी जे जाति पंथ धर्म पार्टी पक्ष विपक्ष एहि सब से ऊपर उठ कऽ एकटा मानवता के जे मिसाल देने, हम ओहि के बात कर जा रहल छी। ओहिठाम के स्थानीय निवासी दुर्घटना होते रेल में फसल यात्री के निकाल के जे भरि राति मेहनत केलक से तऽ करबे केलक, लेकिन सबसे बड़का बात ई कि जखने ओहिठाम के स्थानीय निवासी के ई पता चलले कि एहि रेल हादसा में हजारों लोग घायल भेलै आ इनका सबके इलाज के लेल खून के आवश्यकता हेतै, रक्तदान के आवश्यकता हेतै, तखन के खून दान केनहार के होर लागि गेल। अहाँ सरकारी राशन ले वाला के भीड़ देखने हेबै तऽ कहियो बैंक के अगाड़ी में रुपया बदला वाला के लंबा लंबा लाइन देखने हेबै, या विभिन्न प्रकार के लाइन अहाँ देखने हेबै जाहिमे व्यक्ति किछु ने किछु पाबऽ के चेष्टा से किछु ने किछु लै के लेल लाइन में खड़ा रहैया। लेकिन हमरा जनैत पहिल बेर एहन लाइन नजर आयल जाहिमे व्यक्ति किछु ने किछु दै के लेल, दान करऽ के लेल लाइन में खड़ा रहे। ओहो एक आध घंटा नहीं, 4 4 5 5 या ओहो से बेसी काल तक लंबा लंबा इंतजार केलक। किएक तऽ रक्तदान करऽ के लेल जे एगो प्रक्रिया होइ छै जाहिमे अपन फार्म भरऽ पड़ै छै, तऽ ओहि फार्म भरऽ के लेल 4 4 5 5 घंटा लाइन में खड़ा रहल कि हमर बारी आओत तऽ हमहूँ फार्म भरब। आ अहाँ जनै छियै कि खून लै में समय लगै छै, एहि तऽ सबसे पहिले ओकर जांच हेतै या ओकर फार्म भरेतै, आ फार्म भरला के बादो जिनका से खून लेल जाइ छै ओकरा सुताबऽ के लेल एकटा बेड चाही। सब प्रक्रिया में समय तऽ लगबे करत, लेकिन ओहिठाम के निवासी उगतायल नहीं, दानो करे के लेल डटल रहल कि हमर बारी कखन आओत। महज 2 से 2.5 घंटा में 900 यूनिट खून जमा भऽ गेल। 2000 से ऊपर लोग अपन अपन फार्म भरलक जे हम रक्तदान करऽ चाहै छी। मिलल जानकारी अनुसार 500 से ऊपर लोग अपन अपन रक्त दान कर चुकल। अस्पताल के अगाड़ी में खून दान करऽ वाला के लंबा भीड़ लंबा लाइन देख कऽ सब घायल है। उनका सबके जे दृश्य के पता लगल आ उ सब जे दृश्य देखलक तो सब भाव विभोर भऽ गेल। सरकारी अमला, डॉक्टर या जे सरकारी सिस्टम है उ तो अपन औपचारिकता पूरा कर रहल है, अपन धर्म निभा रहल है, अपन काम कर रहल है, लेकिन जे ओहिठाम के स्थानीय निवासी है जेकरा एको पाई से लेना देना नहीं है, ओकरा कोनो ड्यूटी के या पाई के कोनो लोभ नहीं है, अपन अपन काम काज छोड़ कऽ लाइन में खारे एकरो बचाबऽ के लेल, एकरो सहयोग करबऽ के लेल। ई सब आई सबटा दृश्य देख कऽ हम तऽ बस एतबे कहब, दुनिया में चाहे जतेक चोर लुटेरा डाकू बदमाश गुंडागर्दी भऽ जाए, ओहि सबके बावजूदो मानवता अखनो जिंदा है। बाकी एहि पर अपने सबके की प्रतिक्रिया है कमेंट कऽ बतायब। हम आर के कुशवाहा अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी।